डॉक्टर साहब, ई वास्तु फॉर मॉडर्न लिविंग ई की भेलै? ई पुस्तक अपनेके प्राप्त हमरा भेला, की भेलै? अपने सबके सहजीकरण के लेल, घर घर में सब व्यक्ति के वास्तु के प्रति जागरूक बनावे के लेल, हमरा अहाँ के विद्या जे विदेश में जाके कॉमर्शियलाइज भ रहल है, या चाहे वो वास्तु होय या फिर एस्ट्रोलॉजी होय, ओहि चीज के महत्व दर्शावे के लेल समग्र में सब व्यक्ति के एहि के प्रति कि वास्तु कते महत्वपूर्ण छै, एस्ट्रोलॉजी कते महत्वपूर्ण छै जीवन के सहजीकरण के लेल, व्यवस्थापन के लेल, सुखमय जीवन प्राप्ति के लेल, ओहि के आधार बनि के किताब के प्रकाशन में हम लगली। अच्छा, एहिमे मूल चीज की सब छै? ओना अपने लिखने छथिन जे खास कऽ मॉडर्न लिविंग, जे मने आधुनिक पद्धतिके बात अपने एहिमे केने छियै, आधुनिक चर्चा केने छी, ई की की एहिसँ देखाबऽ चाहलियै अपने? घर तऽ आखिर सब गोटाके बनाबैके है, आवश्यकता है, मूलभूत आवश्यकता है हरेक व्यक्तिके। तऽ आखिर घर बनाबैके तऽ ओहिमे टॉयलेट, बाथरूम, पूजा घर, मास्टर बेडरूम सब चीज देवे के है, कोन स्थान पर देल जाए? जेना भाईजी टोपी लगैले छथिन, टोपी के एगो प्रॉपर स्थान है, मस्तक पर, माथा मस्तक पर पर लगावे अब बाँहि में लगा लेती तो बाँहि में जी, पैर में, कोनो जगह पर लगावे तऽ अशोभनीय सेहो रहतै आ सहज सेहो होतै। तो ओहि प्रकार से वास्तु विज्ञान में पंचभूत के, जल, पृथ्वी, अग्नि, वायु, आकाश के एहन प्रॉपर अरेंजमेंट से सब रूम के एलोकेशन, ओहि घर में रहे वाला व्यक्ति के सहजीकरण, हालांकि एगो सामान्य वर्ग के आदमी के लेल घर ओकर एगो सपना साथ साथ जीवन यापन के मूल वस्तु है, तऽ ओ चीज अति सुन्दर, अति पॉजिटिव ऊर्जा से भरल कैला नहि रहे कि ओहिमे हम आबे वाला जेनरेशन के लेल, साथ साथ जे व्यक्ति रहै छथिन, सहज रूप से जीवन में सब सुख सुविधा, भौतिकवादी सुख सुविधा के साथ साथ आध्यात्मिक सुख सुविधा आ ऊर्जा, ऊर्जा के अब दू प्रकार से देखल जा सकी है, पॉजिटिव ऊर्जा के प्राप्ति, खुशी, समृद्धि, ई सब प्राप्त कर सके, वही के कुछ बेसिक प्रिंसिपल एहि किताब में जे एगो लेमैन्स लैंग्वेज में कहल जाए, बहुत सामान्य पढ़ल लिखल व्यक्ति भी समझ सके, इहे चीज के दिमाग में ध्यान में रख के किताब के प्रकाशन करे के इच्छा प्रकट भेलै।